दुल्हन धीरे धीरे चलियौ ससुर गलिया हे ससुर गलिया हाँ भैंसुर गलिया हे ससुर गलिया हाँ भैंसुर गलिया हे ससुर गलिया हाँ भैंसुर गलिया दुल्हन सासु माँ से बोलिया मधुर बोलिया दुल्हन सासु माँ से बोलिया मधुर बोलिया ये बहिन हाँ गे गे तोरा पुतौ के चमकी तमकी न तबै छौ गे गे की जाना गेलिए गे देखी चुप ने रहो कते ना चमकै छै घर आ गे। गया चुप रहो ना क्या हुआ की जाना गेलिए घर केना आ गया देखलकै। मेरा गे गाड़ी से उतरलै य आ तखनिए से ना करै छै हाँ गे से तऽ हमहूँ देख रहल छियै गे बहिन जे चमकै छै आ पता नहि तोहर जीजाजी देखे ला गेल रहै आ गे पहुना के सुझै छौ हाँ? कथी देख कऽ को हमरा की पता मगिया की कहै छियै ओकरा उतार न गए बाप रे बाप रे मिठाई उतार तऽ दै गे बहुते बहिन। देल हा पहुना लेकिन हमारा बियाह थोड़े हम अपनो घर लऽ जाओ बाप रे बाप माथा भल्लुक बुझेलो छिपा न देलकौ कटोरा गे भीख मंगा के बेटी छिपा न देलकौ कटोरा गे भीख मंगा के बेटी कथी में खतौ भतरवा गे भीख मंगा के बेटी कथी में खतौ भतरवा गे भीख मंगा के बेटी टेबुल न देलकौ कुर्सी गे भीख मंगा के बेटी टेबुल न देलकौ कुर्सी गे भीख मंगा के बेटी कथी पर बैठतौ यरवा गे फकीरवा के बेटी कुर्सी कथी पर अबै है का, बैठतौ कारीगरी पर। भतरवा गे भीख मंगा के बेटी कन्या गे बहिन हाँ? गे कथी लगैनी है गे गे ई कथी छै गे अब अरे ई कथी लगैनी हो कनिया ए अस्थिर रहू ना क्या हुआ देखै नहि छै याद गेल छै हमरा घर के हमरा लोक सब। बुझाइया राजा। कथी नहीं सुनै छै हाँ बाबू या ना ना तखन से की केने हो रे ए, देखै नहि छै डांस सिखल का ना ना यानी की कहै नहि छै अहाँके तऽ आँखि रह के आलू के फाँक रह कनिया के चमकी बेमारी भेल छै डांस लगै। करै है रेप डांस रेप डांस करै है अरे छौड़ा की कहलिए डांस ई तऽ चमकी के लक्षण छै। रेप केल हो और रेप डांस करै है रेप डांस गे बाप रे बाप। गमगिया हाँ? हम ई की सुन रहल छियै छड़ा से गे बहिन देखी गे। बाप रे के हम जीजाजी खोज का कल का पुतौ गे ई त रेप कल कनिया हलौ गे मैं गे मैं गे हाय। हमर पुतोह ई रेप केला रे छै छोड़वा रे किनारा भी आई बहु साथे रे ओहने तोरा बाबा के पसंद पड़लो कहै छलियै कि पहुना के ना देखेबै से छौ सुझल रहे नहीं नहीं रहते तऽ केकरो संगे लऽ जैतियै रहे ई रेप कैल कनिया कथी ला उठा के ले ये गेल या तू बताय भ गेला हां कोई आम आ तू समझ ले छी इमली रे तऽ कथी आम इमली गे चुप गे बहिन हमरा पूछे दे कथी आम इमली रे तू आइ काल्हि के छड़ा तू हमरा सिखबै छै नै ई डांस करै छै तऽ कहन रेप कल कनिया नहीं है रे तू हमरा सिखबे चलिए देखी तऽ। गे बहिन हाँ गे। हम कते डांस करै छलिए चल गे गंगा डुबकी लगै है तै पर हाँ गे बहिन हाँ? देखा दही देखा तब दै जे छै छौ। से छोड़ा के सुझतै चल गे गंगिया डुबकी लगे बई गंगा के पानी में चल गे गंगिया डुबकी लगे बई गंगा के पानी में बता अभी यहाँ कहाँ रेप नजर हाँ? आलो कहाँ ही रेप हमरा गाना में? गे गे तई तोरा जमाना सब के ना गीत छलौ हाँ, ये आ छला, आजकल के युग में गाना तरह तरह के बनलै हन चुप तू रेप दोसरा के अलग सिखाइए। होय है रफ अलग होय है रॉक अलग होय है गे। सुन हम कुछो कुछो पूछ कर देखा छौ कनिया हाँ, से। पूछी, पूछी। तू सब केहन पुता उठा कर लबे छै से नहीं जान कनिया कहाँ घर भेल अहाँ के बाप के नाम की या बच्चा भूखा का देख लेना जरूरी रहै छै क्या कहाँ घर या बाप के नाम की या अहाँ के पापा का हाँ डीजे बाबू मेरा गाना गाना बजा दो डीजे वाले बाबू मेरा गाना बजा दो गाना बजा दो गाना डीजे वाले मेरा गाना तो बजा दे जरा डीजे तो हाय हम तोरा बियाह शादी में डीजे नहीं लगा गेल रहियो है केहन कनिया है अस्थिर से रहू ना आरो कुछो कुछो बोलू त कनिया मौसी है हमर केहन बोली लगै छै कि केना तुम बजै छै नहि कुछो गे। कुछो बोलिए त कनिया आरो हाँ आज ब्लू है पानी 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 के पानी मेघ पानी और दिन भी सानी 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 कहाँ पानी? आजा ओ ऑन the बीच यार फोटो मेरे खींच ये कथी ला तू एना करै रे छी छोड़ा ई सब हाँ। सुथरा पानि के कहैत रहे बुल्लू है की डाल देल करे केने गेबे तऽ हम बुल्लू पानि केना पियम एकरा केना जी से देखाइ छै आ पानी है कहाँ कहाँ है पानी गे गाना है गे मौसी रे छोरा हाँ बाबू आज रे जवानी से हमरा पूरा पता के उम्र बीत गेल पानी अखन तक हम ब्लू पानि नहि देखलू अखन साफ सुथरा पानि देखै छी उज्जर ओ पहुना आ एगो बात गौर करै छु बुझाइ छै जेना नया आँखि बना कऽ है तेना नेपाल से लोक अबै छै तऽ ओने करिया करिया बड़का बड़का आलू सन सन चश्मा दै छै हाँ बात गौर करलू तू गेलहु तऽ चश्मा निकलबा कऽ देखने रहू हम की कहू अहाँ बहिन के कहलू हमरा चश्मा बदलि दै ले आ नहि बदलि देलक अखन आइ तक कहबै तऽ चश्मा निकलतै थोड़ा ही तो मेरी अब हम की करिए ये हमरा किया नहीं तू सब पूछ ले बियाह शादी में हमरा पूछतै तोरा कहलियो जे तोरा जीजाजी के जे यौ कहियो सालियो के जे लऽ कऽ जइबै तऽ से एक बेर पूछैयो लगलै लऽ कऽ के जइतू कनी चश्मा निकालियो त ई निकालतै से नहीं निकालतै नहीं निकाले वाली गे गे तू कथी बुझै छी चश्मा के बारे में रे सब बुझै छियै अनहरी से तोहर बाप बियाह कऽ देलकौ हमरा सब पता है गे ई चश्मा अन्हरा आदमी वाला नहीं है रे हाँ रे ई भेलै मॉडलिंग चश्मा देखै छी ई अरे छौड़ा हमरा आइ काल्हि मॉडलिंग जे छै से हम यार एते दिन छै उमर बीतलै हन से नहि मॉडलिंग के हम यार नहि आँखि देखलियै नि देखै मॉडलिंग छी। बाहर के लड़की सब एहने चश्मा पहिरै है अच्छा जा चुप, चुप। हमरा देखै छी हमरा हेलो हेलो जवानी से लऽ कऽ बुढ़ापा तक अखन तक इएह चश्मा हम पहिरै छी बेबी को बेस पसंद है केकरा बेसन पसंद भऽ गेलै की जे की जाने गेली उमर दवा केहन जे पुतहु कऽ आइ देलकै, पहुना हाँ? तू हाँ। गेलहु देखे तऽ बेसन पसंद कनी राहु ये की जाने गेलिए हमरा देने चले तरुआ बेसन में छान के चुप हमरा सबटा बात इएह कनिया से लागे पूछे तन दऽ। घोसे एना अखन नहीं तक। होइवला आरो कहियो तऽ कनिया कुछो कुछो कथी सब हमरा पहुना पसंद कऽ काल्हि है गे मौसी गीत गबै है हाँ रे, बेबी चुप को रे। बेस पसंद है अरे गीत हम गलिया भी अरे, कोई गीत नहीं तू होइ जे छै छै से ज्यादा जे छै हमरा सिखबै छै तू हमरा सबके की आँय डार्लिंग बहुत सन लग रहा है प्लीज चलो ना देखो डार्लिंग हमरा घर आ गया है जी। अब डिसिप्लिन में रहो बाबू मैंने खिसिया क्या जाता किया है मैंने क्या किया चुप रे मर्दावा केहन पुतहु कऽ के लेली कहै छै कि डाल गिरतै केकरा पर दालि गिर पड़लै हन आ बताय अब अभी गेलै रहे तऽ दालि गिरा कऽ जो अइलै हन तें जे घसि गे रहल छै गे तू कथी बुझै छी रे रे तू डार्लिंग के मतलब भेलै जे घर वाला चाहे हमर घर वाली ए हमरा तू सिखबै छै अखनी तऽ कहलकुन जे दालि गिर गेलै हन गे बहिन गे बियाह क के नहीं एलौ ठोरबा की बहू के पछ लेबे लगलो हाँ। अभिये से त तोरा एना करै छौ पता नहीं देखिए की तोरा करतै करतौ। आगू दिन के नहि केहन जे छै से लऽ तू अइलै दोसर बात सोच अरे रहली सुनो ना हाँ। चलो ना प्लीज मुझे कंप्यूटर पे डाटा अपलोड करके ट्रांसफर करना है प्लीज चलो गे ना। माय गे माय गे त रोहेला जगह ना कहै छौ ट्रांसफार्मर करबै अब ला पहुना रे छोरा अभिये से हाँ बाबू रे हर किछ नहि करबै देबो तऽ ट्रांसफार्मर ले मर्दावा तोरा देखा दै छियौ नहि और छौ ट्रांसफार्मर नहीं गरेतै आइ देखा दै छियौ हम ला ना। हाथ पर गाड़ी दूगो पर तो कनिका होइ ट्रांसफार्मर छै दूगो घर के जगह छेक लै छै आँय आगे बहिन आगे एक घर के जमीने छै आ ट्रांसफार्मर जे गाड़तै एतऽ तऽ कतऽ जे छै मर्दावा घर सब बनेतै? गरीब ए मौगिया तू ओकरा से जल्दी हटा हम हटेबी के तू ले लिया तू हटाई के कथी ले तू सब माथा के गरम कहै छै रे ठरबा। एतऽ ट्रांसफर नहीं करतै तो कथी आइ कंप्यूटर में जे डाटा है तकरा ट्रांसफर करतै बुझली कि नहीं दोसरा आदमी के भेजतै हे घर में के छै जे तू आहा। चुप बोले दे तू हमरे जलमन तू हमरे सिखबै छै अरे बाजार जाय पड़े हमरा सामान ले अपने से आ तोरा एहिमे में से तोरा भेजे पड़तो कतौ ना हाँ बैसले बैसले ये एतऽ ना से भेजतै है तऽ- दिल्ली मुंबई केकरो कोई तब जल्दी जाय छै ने कुछो लाबी हाँ अब हियां से भेज देते आगे बहिन ई हमरा आइ सिखबै ला चारिम चल दिना देखी तऽ आम मंगेलियै नैहरा सँ तऽ भेजलियै रहे ने छेदी काका के ये आँय? दुनिया तोहर जे जीजाजी भेजलकै हन आ चुप तोहर ने आम चुप, एलियै चुप, हन, ई तऽ बजर खसुआ कहै छै कि जे भेजऽ पड़तै चुप ना चुप ना सुने ना ये दुनिया ये दुनिया कथी देखै पित्तल छी? दी ये दुनिया पित्तल दी मैं बेबी डॉल में सोने दी बहिन के बहिन ये कहै छै हम डोल में सुतबै आइ छी में सोने दी रे मर्दावा एके गो डोल छै तऽ ओहिमे कपड़ा खींचल जेतै कि पानि पियै लए भरबै ला आँय, आब जेहन कैला पड़त तेहन पबै छै आ पानी कथी में पीबऽ से पहिले जोगाड़ कर कहै छै हम डोले में सुतबै। बेबी रे चला हाँ बाबू अरे उ हर किछ नहि देबो टोल में सोने ओ टोल में नहीं सुते देबो तोरा बाप रे। गम हो गया हाँ तू मटिया तेला हम तैयारी लगा के मर जा परसों मरबा ना, ना। पूछा त हो एकरा घर के आदमी सब हाँ। डोले में सुतैत होतै हौ हमर बहू डोल में नहीं सुततै रे हमरा सिखबै ला चल अखनी तऽ कहलहुँ हम डोल में सुतबै पूछी गे उ गाना गबै है नहि दी। नचने को दिल करे गाना गबै है उ मेरे तो कहै छी डोल में आज सुततै। रात का सीन बना ले। बाप रे के बही हाँ, गे की बहिन। कहै छ केतबो जोर लगा ले रात में सबके मार के ल जेबो जे हम नै रहबो के गे छोरा नै रहबो हम। हाँ बाबू। रे की चाहे हो हमरा मार देतो। सबके मार के ल जेतै भूत ह कि कथी अभी तक पहचाना लेलु ना यही मर्दावा के जे छै से मारि के लऽ जाउ हमरा जे छै से नहि मारू इहा ने कऽ के लेल गे। रे छोरा हाँ बाबू। रे की चाहे हो मार देते हमरा। हो पहुना हाँ। पहुना तू जेहन कैला तेहन पाब हमर साथ आबे नै दै बाप छल रे गे मौसी तू कथी बुझै छी गे? ठीक है देखा छै सब पूछै छै तू बियाह कऽ के नै लेलही भूत माय बाप के छियै। भी भूल गेलही बहू के खाली पछले छी। गे उ सब हम गाना सुनै छियै। गबै है गाना गबै है आज रात के सीन बना ले। रे नहीं रे कल सिखबै को रात छै में छौड़ा। केतबो जोर लगा ले मार के ले जाऊंगी पाऊंगी। अरे तेरा को मेरे को तेरे को मेरे को आ, अंगुई भाऊंगी एकरा बोलेबै छै हमरा नहीं बोलेबै अरे हाँ। हमरा सिखबै छौड़ा दादा दादा कथी तू दिमाग में मौसी सोच रहली हैं? हमर दादी कन्या क्या बजै बोल है रही है? आय क्या बोल रही है? कहै एहन गीत सब नहीं गबेला ओकरा पसंद नहीं है। गे बहिन कौन गे मुझे काने यही नहीं गीत छै आती जोन है? गे। गे तू बेटा से मैं हाथ धो ले गाती हूँ। समझ के बेटा नहीं है आए आइए से बदल गेलो आइ सब बेटा से हाथ छै बुढ़वा के मर्दावा के घर में तऽ साइ छियै। गे मगिया तू सुन रे गे हम तऽ ठीक के कहि रहल छी अहाँके हैं देखा ना जी हमरो मारे ला चाहे है। पुतहु लैलहुँ पहिला नंबर देखियौ चमकी बीमारी छै। अरे अरे ये मेरा है। आय अरे ये मेरा कंप्यूटर है। अगे ई कैला ललका हुआ इने कि क्यों दुनू दे प्राणी दिया? मुंह देख लेबा बुढ़ा बुढ़िया ला लैबे नहीं नहीं करब। गे कनी हम नहि छै से मुंह देखबै रुक। कहाँ देखाइ छै मुगी? दोरे गे। बदर खसुआ के गे हे ई तऽ कारी खटखट मुंह देखाइ छै गे। करिया देखाइ छै। तोरा देखायो कंप्यूटर है गे। हमरा देखे दे। नहीं मुंह देखाइ छै हो बड़का ना हले। ओ एना नहीं है हो देखी तऽ उ एना एकरा में नहीं है। चश्मो न देखाए ये छाड़ा तू बड हमरा सिखेबे लगले आइ तक हमरा कोई नहीं सिखेलक तू हमरा सिखेबे चलले ह बुझले बुझाइ छौ कि मौसी बुढ़बा है। ई छौड़ा तखन से अइले हन परेज का ले तखनी से बहू के पार्टी लड़े। ये ई एना नहीं है ई है कंप्यूटर। ए, सुन, हमरा हम सिखबै जते छै। कहै छै से से करता कहे त मौगी के एकरा आँखि देखाबे लाग चश्मा खोल के तब हम पति हाँ, लगब। कंप्यूटर नहीं कनी छै। देखाबी ना त चश्मा कहीं लगन देखबै आइल बना के आइल हो। क्या बोल रही है? चश्मा है मॉडलिंग वाला चुप। बुझाली कि नहीं? खाली, शहर के पसलै लोग छै। सब अहिना पेरै है अरे छौड़ा डिजाइन डिजाइन तू वाला। जे छै से सिखबा लगै छी मॉडलिंग वाला छियै तऽ चश्मा कहीं ना एक बेर आँखि जे छै से हटा के आँखि हमरा देखबै ले एना देखै छै हम उ चश्मा पहिरने छै लेकिन आँखि देखाए न। डार्लिंग जी ई कंप्यूटर के कनी चला दियो ओहि चाबी से कनी टिप के। अरे छोड़ा रे अगर केकरा तबियत खराब भेल हन जे कंप्यूटर आई ते एतऽ रे। के एहि चाबी से टिप के के बही? चलबै है ना। के गड़ी हमरा दऽ दे ना छोटका बेटा खेलतै साथे। चलै छै गे चलते कहिया डोरा हाँ लगा के गई, डोरा बारी लगा के पर बांध देबै ना त छाड़ा बड हाँ, खेल। गे पूरा मौसी। करते बार की भेलौ? गे उ चलावे वाला एकर अथी भेलै रिमोट। रे रे एगो इतना बड़का गाड़ी ला तू एते हल्ला करे लगले नै। अरे माउस है दीजिए। है माउस ओकरा देश है, छोड़ा के देश है, कुछो नहीं कर। जहिया से आब देख जखन से एलन तखनी से बहू के पार्टी हो लड़ै पाहुना एकरा कहै छै माउस है ई खा देखू त माउस है लोक ये नहि चिन्है छै माउस। कंप्यूटर के उ अथी भेलै ओना हम रिमोट। नहि चिन्है छियै ई माउस है। अरे पाहुना। ई खांसी के माउस छै कि मुर्गा के माउस छै? माउस रहै छै एने ई खाय वाला माउस छै झूठ बाजै छै। ओ डैडी गाड़ी है प्लास्टिक के गाड़ी है कन। ओ ई हम डैडी जेना जी हमरा चिन्ह- डैडी जी ये कंप्यूटर का है डैडी जी ये दे दो मुझे। हाय, कंप्यूटर के रखी। रिमोट भेलै। ई कहलकै जे कंप्यूटर के केकरा तबियत खराब छै त कंप्यूटर रे कनिया के तबियत खराब छौ हैं? ये एकरा कहै है कंप्यूटर। त ई नै बोलै छै नै भूकै छै आ ई केकरा ई केना कंप्यूटर हाँ, भऽ ई गेलै? इलाज करते अरे छोरा अरे ई दवाई लिखते रे हैं? अलिया साली गे जी तोहर गे बेटा एकरा- आ पढ़बे लगलो है सबके गे नहीं मौसी। जितबो हमर छाड़ा से। गे एकरा चालू करतै ना त सनी देओल के फिल्म दै है अरे एहिमे। दूसरा के सिखैया है चल गे हमहूँ बहिन, चलै छियै। पहिले ई छोड़बा एना नहि छै साली तखन जी, से बियाह गाड़ी भऽ लिअ, गेल गाड़ी। तखन से हाँ, ई गाड़ी भाषा हम दऽ बदलल अरे छै मुझे छोड़ा दो। हाय, हम बेटा ला लऽ जाइ छी खेलै। नहीं ये कंप्यूटर है, का है। रिमोट दीना गे मौसी। रे रिमोट रिमोट दीना। है देखी त केना कहै छै हो पहुना खनो कहै छै कि अरे छोड़बा एगो जे छै माउस से मौसी के तू एगो बच्चा ला गाड़ी नहि दऽ सकै छी केहन तू आब गे कंजूस उ होइ छी? धिया पुता के खेलौना नहीं है ई भेलै एकर रिमोट ला। हैया हमरा मिल गेलै। जहिया तू 6 महीना के रहे तहिया तोरा हम रंग बिरंग के खेलौना हैया। खरीद दियौ। आ आइ तू हमरा कहै आ छै देखो आ देखो एने देखियो। हाँ, ई ई वाला अथी हमरा छी। डोरी काम दऽ देतै पेंट में। हाँ, नहि अरे छै गे। कंप्यूटर का है। पेंट के डोरी है ये काम दऽ पैंट देतै। के डोरी नहीं है हो। कहाँ ना, मैं ना। फंस गई? ये हाथ अरे, तारे डैडी टीवी में जी, ये लगाल जाय कंप्यूटर है। का है। हो पहुना ऐ, सुनू, नहि जितबो छोड़। हमरा साया में हैया, पकड़ो। डोरी टूटल या गिड्ढा बान्हि कऽ हम पहिनने छी हमरा दऽ दिअ अहाँ तऽ केनाहु कऽ पहिन लेबै। बाप रे अरे, बाप बताइया साहब। जान गेलै कि तोहर बेटा आ तोहर पुतहु तोरा सबके नहीं जेना हमर माय तेना हमर मौसी है। में। गे जे एकरा हम गोदी में खेलेने से तोर बेटा हमरा सिखबै छौ की? गे से आँय? तऽ देखे रहल छै तखन से केना एके दिन में पाछे। ढोरबा एते बदल गेलै। हम ने कहै छलियै कि ढोरबा बदलतै कहियो। गे, आ- अपना बेटा से जादे माने चलियो रह, हम ने रह अरे, जाइ छी। मौसी, नहीं गए। बहिन, ये हमर घर वाला सुन ना टप्पू नहीं देतो तोरा हिया। गे, आ- हम अभी गे, नहीं कतऽ जाइ रहब। छै गे? ये मौसी नहीं रहब हम तो। गे, गे। रे आब हमर बहिन जब चले गेलै तऽ के जे छै से अरस्तो परस्तो विध करतौ? बज्जर खसो एहि परछन में, ले हले परछैत रह बज्जर खसुआ तैने। बुझियौ। रे छोड़ा। हाँ बाबू। जब हमर सार चल गेलो आ बहू चल गेलो तो हम नहीं रहबो, हमहूँ जाइ छियौ आ तू अपना कंप्यूटर वाली कन्या के सम्हारैत रह अपन। बाप रे, सब एकरे चलते चलि गेलै। जेना जेना नहि गीत गेलकै तेना तेना नहि डांस केलकै, सब छोड़ि गेलै, छोड़ि कऽ चलि गेलै सब। तोरे चलो भागि गेलौ। डार्लिंग, कहाँ गए ये लोग? आँय? कहाँ गए ये लोग? कहाँ गेलै हन? हाँ। हमरा तऽ बुझाइ जे भैंसी खुइ गेलै ओकरे रोमे लागलै। हायो जाय कतऽ छी आ ओहो चैनल के बिना सब्सक्राइब केने? ठीके कहलखुन। हमर नवका नवका मैथिली कॉमेडी देखबाक लेल एम फिल्म प्रोडक्शन के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। आहे बेल आइकन के दबनाइ नहि भूलबै ताकि कोनो भी वीडियो हमर सबसे पहिले अहाँ तक पहुँच सके।